अरे जय मिथिला में राम जी अलखुन हो। अरे जय मिथिला में राम जी अलखुन, ओ मिथिला छै महान। हम जाइ छी बहिन के अपन गाम, ओ जाइ छी बहिन के अपन गाम। ओ मिथिला छै अपन महान, ओ मिथिला छै अपन महान। जा रहल यऽ ने बहिन के एतऽ। हर बहिन के बेचारी के जे है मन में ललसा रहै है जे हमरा नहिरा से कोनो ने कोनो सनेस आबे, तें दुआरे माय देलकै हन कि बौआ बहिन के सनेस दऽ जाही। देख देख भिखमंगा के बेटी गाय, एक जुगा तू कॉल पर गेलही, अखन तक तोरा बर्तने माजल भेलौ हन। आँय, बाप के कहती रहे ने जे धोनका एकटा जे छै से नौकर दे तोरा नौकरनी, आ ऊ जे छै से सब काम करते रहे। अहाँके धोछिया के बेटी जे काम करला जे छै से पत्थर भऽ छै। माय, भरि दिन तऽ काम काज करिते छलियै हन, लेट भऽ गेल तऽ हम कथी करियै? ज्यादा जुमा ले हटू तैयो। एते काम करै छी तबो डाँटै छियै। रे काम मार, करैत करैत चुप। छै। एके थोपी देबो के टाट के फाड़ के तू गिर पर भी। तू की बात है? चल, ई भिखमंगा के बेटी के देख ले, घोचिया के बेटी। माय, एना होइ छै जे काम करे ले जाइ छै से तोरा पत्थर भऽ जाइ छौ। आँय, बाप के तऽ उपाय नहि रहो जे किछो देतो रहे। एकटा पानि पियला कहै छै लोटा नहि, बैठेला था एकदम पटिया नहि। आ तऽ गर्व छै माय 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 करबै, मारबो थप्पड़ के मुँह के लाल कऽ देबो। माय, हम की करै छी? किया हमरा पर हरदम तमसाल रहै छथिन? ई किया तमसाल रहै फेर छथिन? तू बजबे की करै छी? जल्दी तू जे छै से बैगन के फ्राई कऽ आ करैला के जे मसाला भरि कऽ बढ़िआँ से जे छै से बना सब्जी आ ओकर भरुआ आ बढ़िआँ से रोटी में की करिहे जे हमरा लग देसी घी जे छै से लगा कऽ गरम गरम रख। हम तुरंत आबै छियै कनि चौक पर से पान खा कऽ आ तकर बाद हम खेबै। आ जते देर में हम आबै छियै अगर नहि तू बनेली धोछिया के बेटी तब तू देख लिहे, नहि जे छै से कंठ दबा कऽ आ तोरा हम खत्म कऽ देबो आ देख लेबै जे की करै छौ तोहर बाप आर भाई भीख मंगा। बुझले? जो हट सामने से। हाय चल लेलिए पेपरमिंट वाला। हाँ, लेलिए। हाँ, बिना कहल सबटा जानै छै जे हम की खाइ छियै, कतऽ रहै छियै। हमरा जे छै साथ साथ चलो। लबर लबर कहलियै तऽ ओही साथे जे छै से भेर भऽ गेल। मारम थापिर के ठीके कऽ देब। दाय दाय छ गै। भैया, ई तऽ भैया के आवाज लगे। भैया। हाँ दाय। भैया, गोर लगे। खुशी रह, खुशी रह। गोर लगे छियै। बाप रे, अंगना घर बदल गेलो गे। आँय? बैठो भैया, बैठो। पहले से बढ़िया भ गेलो हन। ई डेंटिंग पेंटिंग आँय? हाँ भैया। पूरा चकाचक केने छै। भैया, माय बाबू दाय। केना है? माय बाबू ठीक हौ का गे? तू ठीक छै न से कह पहिले। आँय? भैया, हम तऽ ठीक छियै, लेकिन कोना कोना के आइ ई गरीब बहिन के याद अयला? आँय? काम काजमे रहै छियै, फुर्सत नहि भेटै हो, तेँ दुआरे नहि अबै छियौ हम, बुझलही? आँय, केकरा पासमे फालतूके समय छै? आँय, तू तऽ जानिते छी कि पर परिवारवला हम लोग छी, हमेशा काममे रहै छी बिजी, तेँ दुआरे फुर्सत नहि मिलै। ओहि सब बात लए मनमे दिक्कत नहि करीहे। हाँ, वएह तऽ अते नीक काम काजमे बिजी भऽ गेल कि छोट बहिनके एको बेर यादो तक नहि होबे हन कि हमर बहिन मरल कि जियल, केना हाँ नहि हाँ, कहियो खोजो पुछार नहि। देख देख देख, फेर बात के तू सीरियस लऽ रहल है। नहीं भैया। आँय? हम किया सीरियस लेबै? ओहि सब बात के इग्नोर कऽ के चल। हम आँय? कोनो बात दिल पर नहीं लै छियै। फुर्सत नहि मिले तें दुआरे नहि अबै छौ का। आ ओनाहिते जे है माय जे है सब किछु तोरा सनेस में भेजलकौ हन का, बुझलही? सनेस में? हाँ। कथी सब भैया भेजलकै माय? हम्म? आँय? हैया देखा दै छौ। रुको भैया, रुको। अथी ले, या देखी, देखै छी रंग बिरंग के पोटरी। ऐं माय, कथी सब है भैया? हाँ, एहिमे अपना खेती के जे है नवका चाउर हो, ओहिके बाद जे है मकई के आटा हो, सब्जियो सब है, टमाटर हाँ, है, आलू हो, टमाटर हो, छीमी छोट हो, कते हाँ, छोट छोट कते पटरी है। एहिमे कथी है? तिल सब सब करे। है, तिल। तिल है? हाँ। एहिमे तब तिल छै। ये सब अपना खेते में न उपजै है। अपना खेते में। हाँ, उपजै ने। तें दुआरे अलग अलग पोटरी में बान्हि के देलकौन जे हमरा बेटी के दी है। देख लेना, खोल के देख लेना। देखै छी भैया, हम खोल के देखै छी हमर माय कथी कथी हमरा भेजलकै ये, कथी कथी भेजलकै। ओहो हम नहि अबैत रहियै का, काम काज में बिजी रहै छियै ना। या देखी देखी, शिमलो मिर्च हौ गे, शिमला मिर्च हो, या देखिए मटर छिमी हो, सब अपने खेत में फड़ै है का। सोयाबीन है, आलू है, शिमला देखी, मिर्च, देखी, छिमी। देखी आइ, जे आइ। जे सामान हो से सब बात हम तऽ कहबे नहि केलियौ। ऐं? अपना मन से मैं जे सबटा चीज तोरा दऽ देलकौ लगभग। टमाटर सब से है। सब अपना बाड़िए में के है, आ हे मकई के आटा से जे देलकौ। भैया, आटा छिटा जेतै, छोड़ दे, हम धऽ लेबै सैंत कऽ। आटा हम धऽ लेबै सैंत कऽ। तिल हैया है। लेकिन भैया, हमरा तऽ आश्चर्य लागि रहल है। आश्चर्य लागि रहलो हन? हाँ, कि एतेक दिन के बाद केना ई गरीब बहिन के याद एल, केना याद एल? फेर घुरि घुरि के तू उएह बात घोसि रहल हन गे। ई बता जे सास तोरा मानदान करे हो कि नहि नीक जकाँ? भैया, मानदान कर या नहि कर, अब तऽ हमरा जिंदगी बितावे के है यहाँ घर में ने, यहाँ घर में ने जिंदगी बितावे के है। वैसे भी लोग सब कहा है कि बेटी के ससुरे बास कि स्वर्गे बास। अब हमरा दुख मिलो या सुख मिलो, यहाँ घर में अपन जिंदगी बिता देवे हम यहाँ घर में। से तऽ माय बाबू जे है तोरा अथियो में जे है तोरा जे प्रशंसा करैत रहियो, कहो बुझलही, परोछो में कि हमर बेटी फोफी के जे बहुत सहन शक्ति छै, ओ बेचारी बहुत जे है सहन शक्ति छै ओकरा अथी में, जे बेचारी सब चीज दुख सहै छै। अहाँ कहत भैया, अगर हम नहीं सहियो यह बात सब दोसर के जाके कहियो तो हमरा अपने सास ससुर के बदनामी होत। नहि दाइ। अपने घर वाला के बदनामी होत। ई सब बात कोनो उचित नहि बनै छै जे कतौ जाके तू ई बात सब कह। और हम नहीं चाहे छियै कि हमर घर वाला और हमर सास ससुर के पगड़ी गिरे। नहीं चाहे छी, हम कखनो नहीं चाहबे। अच्छा खा- खा भैया, जो। ई सब बात छोड़ा, ई सब बात छोड़ा, तो एकरा हम धऽ दै अच्छा छी। लेमहान के नहि देखै छौ दाइ गे? लेमहान के काज पर गेल छथुन। ओ अखन तक एलखुन हन नहि? नहीं, लब तू हाथ धुआ, हम तोरा लए खाना लऽ कऽ अबै छियै। ठीक। हमरा बहिन के पास बहुत सहन शक्ति है, बेचारी जे सब बात के सहे के क्षमता है एकरा पास में, तें दुआरे माय बाबू जे है परोठो में जे बेचारी के प्रशंसा करैत रहे। एहन होय के भैया, चाही। अतऽ आब न, आब। कहाँ? अतऽ आब। ओ कथी ला तू जे तुम तुमको खाना निकालि ले ला? ऐं? तू बैठ ऊपर। खेबे करती एक बेर राति में 10 बजे खा कऽ तकर बाद। अरे बाप रे बाप। कखनी चलल हबा, नहि चलल हबा, केना हबा, नहि लेकिन हबा। एते शाम भऽ गेल, अखन तक ने भनमा नहि एलौ हन। पता नहि किया हुनका लेट लगै छै काज पर। वाह, देख देख, ई भिखमंगनिया के बेटी आँय, जखनी हम एकेनी चलि जाइ छी कोनहु चौक चौराहा पर आ घस सना जे छै से भाई के बोला लेलक हन जे घर के सामान आर लऽ के तुरंत सेलिंग करबे आगे। हिनका हम गोर लगै छी, गोर लगै छी। हमर भैया आयल छथिन, हिनका सामने में कुछ नहीं बजथिन ना। चुप, भैया आबै छै का? आँय, एहि भिखमंगा के उपाय नहि छै, पेटे धरा के एलियै हम खाइ लए। आँय गे मर्दाबा, की खा देखै दिए छी? ने, खा दिए ने कनी। खा दिए, एके थापर मारबो कि मुंह पकड़ के तोड़ देबो, दबो खत्ता मुंह नटि जेबी तू। जो जल्दी खाना लऽ के जो, जो, जो लाइज में के दो आही के गया के। माय, किया? चुप। माय, घर में कोनो अतिथि अबै छै ओकरा तऽ मान सम्मान करबाक चाही अहाँके। कथी के अतिथि? आँय, बहुत अतिथि उ होइ छै। आगे से थरिया अहाँ घीच लेलियै, कते बड़का बात अहाँके लिए। आ उ होइ छै जे ओते दान दक्षिणा सबटा दै छै, एते सामान दै छै जे घर भरि दै छै बहिन के। आइ जे छै से ई करकट के घर रहतै तऽ महल बना दै छै। उ जे छै से अतिथि होइ छै, उ कुटुम्ब होइ छै। ए बेटी वाला कतनो जे है बेटा वाला के दऽ देतै ने, तैयो कहतै हमर घर जे है खालिए है कऽ, कहियो नाव नहि ले है बेटा वाला। ज्यादा जुमा नहि लड़, भागो हमरा ओहिठाम से, भागो यहाँ से। नहीं देखू, धक्का नहीं मार करू हमरा। माय, किया हमर धक्का नहीं मार करू। अगर ज्यादा लबर लबर करी तऽ जो। ज्यादा अथी के लिए तऽ लऽ कऽ घर चलि जाउ। जो भाग, भाग, भीख मंगा के बेटी, भाग हमरा ओहिठामसँ। देखो माय, अहाँके कोनो हक अधिकार नहि कोनो गरीब आदमी के मजाक उड़ाबे के। भैया, भैया एलखुन हँ, देखियौ ने, भैया एलखुन हँ हमर। मेहमान, मेहमान। कम से कम भैया से बात तो कर लिया, बात तो कर ले भैया से। कथी बात करू? कते दिन के कथी बाद- बात करू? कते दिन के बाद हमर भैया एले हन। तऽ एलहुँ तऽ तू जो ना, हम कथी लए जाउ? दाइ नहि कुछ कह, हम बुझै छियै मेहमान हमरा से रुष्ट छथुन। नहीं भैया, बड़का अथी लऽ कऽ एलहुँ हन हम बुझै गाड़ी पर छी। लादि कऽ वएह कथी लए अहाँ एलहुँ हन? रे हमर कोनो दरवाजा पर कोनो की है? चीज के जे विवाह समय में दिक्कत भऽ गेल होतै, ओहि बात के अखन तक जे दिमाग में सेटे केने छथुन। लेकिन आब हम की कऽ सकै छी, आब हम की सकै छी? दाइ, तोरा सँ भेंट मुलाकात हमरा भऽ गेल। अखन आँखि के सामने में जे ई सब बात हम देखली हन, तऽ ई बात के देख के हमरा बहुत मन में दुख भेल। नहीं जान पछोर में क्या तोरा संगे की सब होइत होत से नहीं जान। दाइ, हमरा माफ कऽ दिह, चलै छियौ हम। हे, तऽ कथी लए एलहुँ? एलहुँ कथी लए? कोन काम छल अहाँके? आँय? की अहाँके विचार? अहाँ सबके तऽ हमरा मुँहो देखनाइ हमरा की दुर्लभ विचार अहाँके कि बहिन से भननाइ अहाँ बंद कऽ दू? आँय, कि रिश्ता एकदम खत्म बंद करू, एकदम बंद करू। दरवाजा पर कुत्ता जकाँ मुंह उठा के दौड़ के चलि किया आयल। ना हे देखू जवान, जवान खाली नहि करू अहाँ। ए कथी खाली करू? एना बेइज्जती नहि कथी करू। खाली करू? आँय? की देलहुँ अहाँ बियाह में हमरा? की देलहुँ? कुछ देलहुँ? आ एगो दोसर घड़ियो जगह देलहुँ हाथ आ के? दोसर जगह हमरा बेटा के बियाह हेतै बात तऽ हम बुझते एते छलियै कि सामान वएह सब बात घर लऽ भरि कऽ जे देतै। मुँह फुलेने है। पूरे सामान से सब घर भरि देते रहे। चुप ओते रहू 10 अहाँ, लाख की गिनती बाजब देते अहाँ? रहे। रे जेहने पास अहाँके पास संस्कार है, ओहने अहाँके बेटाके पास संस्कार है। कहावत में कि जेहने जड़ तेहने छी। मतलब? हैं? रे संस्कार तऽ हमरा बहिन के पास में है। एहि बेचारी के पास में जे जेहन सहन शक्ति छै, ओहन कोनो आजकल के जे औरत के हम नहि देखै छियै। कियाकि बेचारी संस्कारी घर के है, नीक संस्कार देने छियै, बेचारी मर्यादा के अंदर में रहै छै। अते जुलुम हिनका पास हमरा बहिन के अहाँ ढाइ छियै, लेकिन बेचारी बर्दाश्त कऽ के घर में रहै है, घर के इज्जत रखै है, अपन पति के लिहाज रखै छै। ऐं? एहिके मतलब कथी? कथी करैया? ओकर भाय बाप हेतै तऽ हम अथी कऽ देबै, जलील कऽ देबै ओकरा। ई सब अहाँके नहि बजैके चाही। कोनो अतिथि अबै तऽ ओकरा जे मान सम्मान करी, खाना दी परोस के खाय लए, आ यहाँ तऽ थारी छीन लेलियै। हर माँ, और नहीं तो हम कोन गलती करे छियै जिनकर सजा हमरा दऽ रहल छथिन? कोई तो एहन गलती नहीं हम करे छियै। हिनका कहल के बाहर हम कुछ नहीं करे छियै, तैयो हमरा साथे एहन व्यवहार किया किया? आखिर कोन गलती के सजा दऽ रहल छथिन ई हमरा? हम तो कोई गलती नहीं केने छियै। अगर कोई गलती अहाँ नहीं केने छी तऽ कहियो तऽ हम अपना भायके से हमरा जे गछ नहि छलै से दै लए कहियो तऽ एक बेर। यौ जिंदगी में कहलहुँ ने कि जे बेटा ला कतनो दऽ देतै तऽ जिंदगी में ताना मारिते रहतै जे हमरा ई नहि देली ओ नहि देली। कहियो कहबै जे हमरा नहि देलक? और वैसे भी इंसान से बढ़ के छै रुपया पैसा चाहे कोई सामान, अरे वो कम छै। जे अहाँ सबके हम सम्मान करै छी, इज्जत करै छी, घर के देखभाल करै छी। माँ के हम अपन साउस कहियो नहीं मान लिए, हमेशा अपन माँ जी का मान लिए। बाबूजी के हम कहियो ससुर नहीं मान लिए, हमेशा हुनका में अपन बाबू के रूप देख लिए। लेकिन फिर भी अहाँ सब हमरा साथे एहन दुर्व्यवहार आखिर बहिन। किया? बहिन, आइ हमरा गर्व भऽ रहल है कि तोरा सन के बहिन हमर बहिन या। भैया, हिनका सबके कोनो बात कहला से कोनो फायदा नहीं, ताहि दुआरे हाथ जोड़े छियै, अपन छोट बहिन के माफ करिया, माफ करिया अपन छोट बहिन के गलती। कियाकि छोट बहिन के घर एला तोरा पानि तक नसीब नहीं भेला, दाय, एक गिलास जल तक नहीं पीला तू। तू एकटा मिथिला के बेटी ने तोहन सहन शक्ति करे वाली एकटा जे देवी छी तू देवी। हम तऽ कहै छियै कि हर घर में एहने बेटी और एहने बहिन जन्म ले, ताकि जे दुनू कुल के लाज रखे। दाय, हम चलै छी। चलै छी। अब हमरा अपमान सहै के क्षमता नहि होगा। माफ तोहर करियौ सास हमरा भैया। बहुत जलील कऽ देलक। माफ करियौ हमरा। चलै छौ। रुकि जाओ बौआ। हम तऽ माफी मांगे लायक तऽ नहि छी। तामस पीत पर आबि के अहाँके हम कुछ से कुछ भला बुरा कहि देलहुँ, ताहि लेल हम माफी मांगे छी अहाँसँ। कहू तऽ प्यार करै छी, हमरा माफ कऽ देब। कुछ भला बुरा कहि देने आब माफ कऽ देब। बौआ इधर आ। सही आइ हमरा अहाँ जे छै से कहलियै, हमर आँखि खुलि गेल। हम नहि जानै छलियै जे एतेक बड़ा हमहूँ तऽ केकरो संसारमे आइ केकरो बेटी छियै, आओर हमहूँ जे छै से एलियै ससुरारि, लेकिन तहिना जे छै से अहाँके बहिन आओर अयलै ससुरारि, लेकिन एते अत्याचार आओर एते दुर्भाव हमरा नहि करैके चाही। लेकिन आइ हमरा अहाँ समझेलियै तऽ हमरा आँखि खुलि गेल। बौआ, माफ कऽ दिअ, आओर कहियो नहि आब हम समझबै जे ई हमर पुतहु छी, हम बेटी समान एकरा मानबै, बेटी समझबै बा। हाँ माय, इएह बात अहूँ सब कहऽ ला चाहि रहल छी कि बेटी और पुतोहमे कोनो जे है भेदभाव नहि करैके चाही आ न कोनो भावना मनमे रखैके चाही। जेनाहिते अहाँ जे है बेटीके मानदान करै छी, ओनाहिते पुतोहके मानदान करियौ। अहाँके परिवार हमेशा हलल फूलल रहत आ कोनो तरहके जे है आँच नहि आयत बीचमे। ठीक छै बौआ, आब रहू, खाना उना खाओ, रहू। कोई और सामान एकटा नहि बात आरो कि कोनो कर कुटुम आबे तऽ ओकरा जे है सम्मान इज्जत देनाइ सीखू कम से कम। सही कहै छी, अतिथि भगवानके रूपमे होइ छै, लेकिन ई बात हम नहि जानै छियै बौआ। आइ अहाँ कहलियै, हमर आँखिके पट्टी खुलि गेल। दाइ, चलै छी हम। ठीक है भैया। रुकि जाउ ने। लेकिन राति भऽ गेलै बहुत, रुकि जाउ ने। कोनो अरे दिक्कत कतऽ नहि। जायब अहाँ सब? कोनो दिक्कत नहि, साइकिल छै, चलि जेबै। नहि नहि, आइ आइ भरि रुकि जाउ। नहि नहि, आइ भरि रुकि जाउ। चलै छी, चलै छी। कहावत अहाँ सुनने होबै कि जहाँ मान सम्मान नहि, ओतऽ आदमीके नहि ठाढ़बाक चाही। दाइ, हम चलै छियौ। भैया, नीकसँ जइहा। ठीक है, चलू। देखलियै सब्सक्राइबर बाबू, अखनो अपना समाजमे केहन केहन लोक छै जे अपना पुतोहु पर बहुत शोषण दमन करै छै, लेकिन एना नहि करबाक चाही। जेनाहिते अहाँ बेटीके मान सम्मान दै छी, ओनाहिते पुतोहुके मान सम्मान दियौ, तखने अहाँके परिवार हमेशा खुश रहत। आ यदि एना शोषण दमन करबै तऽ ई ठीक बात नहि छै, ई ठीक बात नहि छै। ताहि दुआरे अपने सब कहै छी कि जे गलती केलक हन हमर बहिनके साउस, ओहन गलती अपने सब दोहराबैके कोशिश नहि करब। परिवारमे रहै छी तऽ सब आदमीके साथमे लऽ कऽ चलू।